कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब चावल आटा से बहुत टेस्टी, बहुत लाजवाब, बहुत शानदार नाश्ता। तो चलू शुरू करै छी। तो एहि जार में हम डालब एकटा छोटका प्याज के काटि कऽ डालि देब, दूटा हरियरका मिरचाइ डालि देब। मिरचाइयो के हम छोटका पीस में काटि लेलहुँ हेँ। आब एकरा हम दरदरा पीस लेब। तो देखू एकरा हम दरदरा पीस लेलहुँ हेँ। आब एकरा एकटा बर्तन में निकालि लेब। तो देखू एकरा हम एकटा बर्तन में निकालि लेलहुँ हेँ। गैस पर कढ़ाई चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे डालब 1 चम्मच घी। घी पिघल गेलै तो आब एहिमे डालि देब प्याज हरी मिर्च के दरदरा पेस्ट। गैस अभी हम धीमी रखने छी। साथे एहिमे हम 1 चम्मच लहसुन के पाउडर डालि देब। लहसुन के पाउडर के जगह पर अहाँ जखन हरी मिर्च प्याज पीसै छी तखने 3-4 लहसुन के कली डालि कऽ पीस लेब। एकरा मिला देब और एकरा 1 मिनट के लेल धीमी आंच पर भूनि लेब। तो अब 1 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 1.5 कप पानी। तो एहिमे हम 1.5 कप पानी डालि देलहुँ हेँ। एकरा बढ़िआँसँ मिला देब। आब एहिमे उबाल आबऽ देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। तो देखू एहिमे उबाल आबि गेलै। तो आब एहिमे डालि देब 1 कप चावल के आटा। एकरा बढ़िआँसँ मिला लेब और एकरा लगातार चलबैत रहब। गैस एतऽ पर हम धीमी राखब और धीमी आंच पर एकरा लगातार चलबैत एकरा गाढ़ा हुअ तक एकरा हम पकायब। तो देखू ई बढ़िआँसँ गाढ़ा भऽ गेलै। तो आब एहिमे डालि देब 1 चम्मचसँ कनि कम नमक। फेरसँ एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आब गैस बंद कऽ देब और एकरा बढ़िआँ जकाँ ठंडा हुअ देब। एहि चावल आटाके हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। तऽ देखू आब ई बढ़िआँसँ ठंडा भऽ गेलै। तऽ आब एहिमे डालि देब आधा कप नारियलके बुरादा, 1 चम्मच काला तिल डालि देब, आधा चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब और 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब। अब एहि सबटाके हाथसँ बढ़िआँसँ मिला लेब और मिलबैत एकरा जेना आटाके गूँधै छी तेना एकरा हम बना कऽ तैयार कऽ लेब आटाके जेना। तो देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि पानी डालि देब और पानी डालि कऽ जेना आटा सनै छी तेना एकरा हम सानि कऽ तैयार कऽ लेब। तो देखू हम आटा के जेना बना लेलहुँ हेँ। जेना गेहूँ के आटा सनै छी तहिना एकरा हम बना लेलहुँ हेँ। देखू आब एहिमे 1 चम्मच घी डालि देब और घी डालि कऽ एकरा बढ़िआँसँ मिला लेब और एकरा चिकना कऽ लेब। देखू बढ़िआँसँ मिला लेब। ई बढ़िआँसँ चिकना होबाक चाही, कनिको एहिमे दरार टाइपके नहि रहबाक चाही। देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ और एकरा एकदम बढ़िआँसँ चिकना कऽ लेलहुँ हेँ। देखू एकदम ई चिकना भऽ गेलै। एहि आटाके हम एकटा प्लेटमे निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ कनिक आटा लेब। आब एकरा हाथसँ घुमबैत एकरा गोल कऽ लेब। देखू एना बढ़िआँसँ एकरा गोल कऽ लेब और एकरा कनिक चिपता कऽ देब। देखू एना कऽ कऽ चिपता कऽ लेब। आब एकरा हम एकटा प्लेटमे राखि लेब। एहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। एहि नाश्ताके एहिना पेड़ाके जैसा बना कऽ राखि लिअ और फ्रिजमे अहाँ राखि लिअ आ जखन मोन हैत तखन एकरा छानि कऽ अहाँ खा सकै छी। गैस पर तेल गर्म हुअके लेल हम डालि देलहुँ हेँ। तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तऽ आब एक एक कऽ कऽ एहि तेलमे एकरा डालि देब। जतेक कड़ाहीमे आयत ओतेक हम एहि कड़ाहीमे डालि देब। कनी देर बाद एकरा पलटि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और मीडियम आंच पर एकरा दुनू तरफसँ पलटैत एकरा गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई कऽ लेब। कनी कनी देर पर एकरा पलटैत रहब। ई नाश्ता अहाँ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। एकरा बना कऽ तैयार कऽ कऽ फ्रिजमे राखि लिअ और जखन बच्चा स्कूल जायत तखन एकरा छानि कऽ अहाँ बच्चाके टिफिनमे दऽ सकै छी। तऽ आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेलै। देखू तऽ आब एकरा हम निकालि लेब। बहुत टेस्टी लगै छै ई नाश्ता खायमे। कोनो गेस्टोके अहाँ ई नाश्ता झटपट बना कऽ दऽ सकै छी। एहिना हम सबटाके फ्राई कऽ लेब। एहि नाश्ताके जगह पर अहाँ समोसा, कचौड़ी सब खाना भूलि जायब। एक बेर अहाँ बना कऽ खायब तऽ अहाँ एकर टेस्ट भुला नहि पायब। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। कतेक नीक लगैए ई नाश्ता देखऽमे। तऽ अहूँ सब एहि नाश्ताके एक बेर बना कऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंटमे लिखब कि अहाँके ई नाश्ताके रेसिपी केहन लागल। बढ़िआँ लागत तऽ लाइक करब आओर हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ लेब।